गोर लगै छी अपने सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। तेसर दिनके कथा दऽ रहल छी। तेसरो दिनके कथा दू भाग अइ, दुनूके एके साथे मिला कऽ अपने सबके दऽ रहल छी जे दुनूके सुविधा होयत सुनऽमे। अपने सबके दुनू कथा सुनब नीकसँ। तऽ पहिल जे कथा अइ से पृथ्वीके जन्म छै। तऽ सुनू पृथ्वीके जन्म। जहाँ नेविसारायणमे सब गोटा बैसलखिन हँ, सब देवता इकट्ठा भेलखिन हँ। आब कहलखिन हँ पृथ्वीके आब जे पूरा जलमय छै पृथ्वी, ओकरा हुनका सबके स्थिर करऽके, तब ने मनुखक एहिठमन जन्म हेतै, मृतभुवन बनतै, मनुखके आवागमन हेतै एहिठमन। कहलखिन एहि लए की करब? सब दे सब देवता बैसलखिन हँ। पृथ्वी रसातलमे चलि गेल छथिन। तऽ पृथ्वीके सभगोटा विनती केलखिन हँ जे जाउ पृथ्वीके बजाउ। पृथ्वी एलखिन हँ ऊपर। पृथ्वी कहलखिन हँ नहि, हम जलमय जे छी से जलमये रहऽ दी, हम रसातलेमे रहब, हम ऊपर नहि आयब। कैला धरतीपर ओहिपर हम पृथ्वी छी, ओहिपर हमरा पैखाना करैए, पेशाब करैए, थूक धरैए, खखार धरैए, सभचीज धरैए। कहलखिन जाए दियौ, धरै छै तऽ की करबै? माता कुमाता नहि होइ छै, पूत कपूत होइ छै। पृथ्वी छै तऽ जे जेहन करतै से तेहन पेतै। अहाँ ओहि लए चिन्ता नहि करू, अहाँ माता छियै, अहाँ एहिठमन अयबै ऊपरमे तखन मनुखक वास हेतै, मनुखक आवागमन हेतै, से अहाँ आउ ऊपरमे। कहलखिन हँ अच्छा ठीक छै, अहाँ कहै छी तऽ हम आयब ऊपरमे, लेकिन पृथ्वी पूरा जलमय छै तऽ पृथ्वी केना कऽ स्थिर हेतै, केना कऽ माटि बनतै? आ भगवानके रूप लेबऽके, अवतार लेबऽके भऽ गेलनि हँ। की केलखिन हँ भगवान? से कच्छप रूप धारण कऽ लेलखिन हँ। कच्छप रूप धारण कऽ कऽ पृथ्वीमे गेलखिन हँ माटि लाबऽके लेल। माटि हुनकासँ नहि भेलनि हँ। कहलखिन हँ कि कच्छप रूप तऽ हम धारण केलहुँ हँ तऽ हम पृथ्वीके अपना पीठपर धरब, लेकिन हमरासँ माटि नहि आयत। तऽ मीन रूप जे भगवान छथिन, माछके रूप, से माछके रूप मीन रूप भेलखिन हँ आ गेलखिन हँ अन्दर पतालमे सँ माटि लाबऽके लेल जे ओहिसँ जोड़न पड़तै, पृथ्वी स्थिर हेतै। जखने पतालमे गेलखिन हँ, ततेक पानि छै, ततेक पानि छै, माटि लऽ कऽ अबै छथिन सब दहा जाइ छै। फेर पृथ्वीमे घुसलखिन हँ, फेर माटि लऽ कऽ अबै छथिन, फेर दहा जाइ छै। आब कोन उपाय हैत? कहलखिन विष्णु भगवान जे पालनहार छथिन, कहलखिन नहि, आब एक बेर हमरा फेरसँ जाय पड़त। गेलखिन हँ, माटि लेलखिन हँ तऽ माछके जे चङ्गुर होइ छै मुँहमे के तऽ दहा गेलनि हँ, चङ्गुरमे छलनि हुनकर माटि लागल। की केलखिन हँ ब्रह्माजी आ विष्णु आ महादेव तीनू गोटा ओहि पृथ्वीमे से जोड़न देलखिन हँ। पृथ्वीमे जोड़न देलखिन हँ, पृथ्वी स्थिर जलमे से स्थिर भेलखिन हँ। पृथ्वी एकदमसँ धीरे धीरे, तऽ देखै छियै एक भागमे पानि छै, एक भागमे पहाड़ छै, एक भागमे समतल छै। पृथ्वी जे छै सबतरि एके रङ्गके नहि छै। कतहु जल छै, कतहु पहाड़ छै, कतहु पथरीली छै, कतहु समतल छै। पृथ्वी स्थिर भेलखिन हँ तऽ पृथ्वी ऊपर एलखिन हँ तऽ सब देवता कहि कऽ पृथ्वीके स्थिर कऽ कऽ विनती कऽ कऽ आ पृथ्वीके ओहिठमन आगाँ लेलखिन हँ। तऽ ई पृथ्वीके जन्म छलए। आइ आब दै छी समुद्र मन्थनके कथा, दोसर भागके कथा। जखन पृथ्वी स्थिर भऽ गेलखिन हँ तऽ आब कहलखिन हँ समुद्रमे थैती तखने ने ओहिमे सँ जे जे वस्तु निकलतै से मनुखके काज देतै। तऽ कहलखिन हँ समुद्र मन्थन लए की सब हैत? सब देवता इकट्ठा भेलखिन हँ, ब्रह्मा विष्णु महेश यम कुबेर इन्द्र, जते देवता छनि 80,000 जे देवता सब छनि सब देवता एलखिन हँ, 56 करोड़ देवता एलखिन हँ आ कहलखिन आब कहू आब कोन उपाय हैत? देवता सब अपनामे विचार केलखिन, हे हमरे सबसँ नहि हेतौ, दानवो सबके मिलाबऽ पड़तौ तखन हेतौ समुद्र मन्थन। कहलखिन हँ ठीक छै। दानव सब कनि रहै छै बेवकूफ, दानव सबसँ काज लऽ लै छै आ बादमे हुनका सबके किछो नहि दै छै। की केलखिन हँ, दानवो सबके गेलखिन हँ कहऽ लए जे चल ने समुद्र मन्थन करऽमे से ओहि अमृत निकलतै तऽ तोरो सबके देबौ, जे जे चीज निकलतै से तोरो सबके देबौ, आधा आधा बटेतै। कहलखिन अच्छा ठीक छै। दानवो सब तैयार भेलै। तऽ आब पृथ्वीके समुद्र मन्थन करऽके लेल तऽ ओकरा तऽ भार चाही। कच्छप भगवान कच्छप रूप धारण केलखिन हँ। कहलखिन हमरा पीठपर मन्द्राचल पर्वत, मन्द्राचल पर्वतके गेलखिन हँ कहला, पर्वत तैयार भऽ गेलखिन हँ। ओहि पर्वतपर तऽ जड़ी बूटी जते दवाइ सब छलै से सब ओहि अथीपर छै पर्वतपर। कहलखिन हम तैयार भऽ जायब, फेर रस्सी कोन चीजके हैत? बासुकीनाथके गेलखिन हँ कहलक। बासुकीनाथ कहलखिन हँ कि जे अपने सबके काजमे, मनुखके काजमे, मृतभुवनके काजमे हमरा काज लागत तऽ हम किया नहि करब? चलू हम रस्सी बनै छी। बासुकीनाथ एते बड़का रस्सी भऽ गेलखिन हँ जे मन्द्राचल पर्वतके बान्हि कऽ आ एके बेर समुद्रमे छपाकसँ खसबेलखिन हँ आ कच्छप रूप भगवान छथिन ओ अपना पीठपर लादि लेलखिन हँ। मुँह जे छनि हुनकर की कहै छनि बासुकी नागके तेम्हर देलखिन हँ दानव सबके। मुँह जे बासुकी नागके बान्हल छै तेम्हर देलखिन हँ दानव सबके आ नङ्गरी जेम्हर छनि, पूछ जेम्हर छनि तेहन देवता सबके देलखिन हँ। देवता सब बड़ चलाक छै ने, दानव सब कारी कारी केना भेल? आब जखन समुद्र मथाए लागल हँ, घोर मट्ठा होबऽ लागल हँ, तऽ ओ बासुकी नाग फुफकार छोड़ै छलखिन हँ जे ओ फुफकारसँ सब दानव कारी भऽ गेलखिन हँ। आ पूछ तरफ छथिन देवता सब। जखने माथा लागल हँ कि पहिले हनहनाक हनहनाक ओहिमे से कल्प वृक्ष निकलल हँ। ओ वृक्ष एहन छै जे वृक्षसँ जे अहाँ मङ्गबै से अहाँके भेटत। ओ वृक्ष की केलकै, इन्द्रके दिया गेलैए। तखन फेर मथाए लगलै, मथाए लगलै, मथाए लगलै, तखन निकललैए ऐरावत हाथी। आब दानव सब कहलखिन हँ कि हमरो हाथी दिअ। कहलखिन कहने छलियौ ने जे सामान सब पहिले निकलऽ दहीन तहने बँटबै आधा आधा। ओ की केलखिन, ऐरावत दिया गेलै इन्द्रके। तखन निकलखिन अश्व घोड़ा। घोड़ा निकलखिन एहन जे कोनो युद्धमे घोड़ा ओ जेथिन तऽ ओ युद्ध जीत कऽ आबि जेथिन। ओहो घोड़ा की केलखिन, इन्द्रके दिया गेलैए। तखन निकलैए वज्र। वज्र जे होइए इन्द्रके, ओ वज्रला दानव सब मारामारी पिटा पिटी करऽ लगलैए जे हम लेब कि हम लेब। कहलखिन हँ कि नहि, से ई वज्र से इन्द्रके दिया गेलैए। जतेक चीज निकललैए से इन्द्रके। तकर बाद निकललै जलंधर, राक्षस जलंधर। ओ निकललै हाँव हाँव फाँव फाँव करैत करैत ओ निकललै गड़गड़ाइत पड़पड़ाइत। ओकरा देखलखिन हँ तऽ कहलखिन ई राक्षस कुलके छौ, एकरा धर, ई तोरे सबके कुलमे छौ, एकरा अखन बेहोश ताबे कऽ दे। जलंधरके बेहोश कऽ देलखिन हँ। तकर बादमे की केलखिन हँ, निकललखिन हँ लक्ष्मी। जलंधरके बहुत सुन्दर रूप कुमार लक्ष्मीके रूपे निकललखिन। ओने भगवान विष्णु कहने रहथिन एहि बेरके मिलन हमर एकदम अपूर्व मिलन हैत। लक्ष्मी निकललखिन हँ। आब जते दानव सब राजा सब छै से कहै जे आब हम ओकरासँ बियाह करब तऽ हम ओकरासँ बियाह करब। विष्णु सब देवता सब कहलखिन अखन रुक, करिहे तोहीसँ विवाह, पहिले समुद्र तऽ मथा दही। तकर बाद निकललैए ओहिमेसँ विष, गड़गड़ाइत हड़हड़ाइत सरसराइत पड़पड़ाइत एकदमसँ निकलल यऽ विष। आ विषके पान करत आ समुद्र जे मथाइ छै तऽ मन्द्राचल पर्वत परके जते चिड़ै चुनमुन जतेक औषधि दबाइ सब छै से सब पघैल पघैल कऽ पघैल पघैल कऽ समुद्रमे खसि रहल छै। जे समुद्रक पानि जे नुनगर भेल ये से वही ला ताहि लेल जे ओ सभटा औषधि दबाइ सब जे खसल छै समुद्रमे से नुनगर पानि हुनकर भऽ गेल छै। सब जरि रहल अइ, चिड़िया चुनमुन सब सभटा कैला बासुकी नागके फुफकार चलै छै, गड़गड़ा कऽ मथा रहल छै, मथा रहल छै, मथा रहल छै मन्द्राचल पर्वतसँ। एकर बादमे जहन विषके गड़गड़ाहट एलियै, गड़गड़ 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 गड़गड़ाहट एकदमसँ फेने फेन भऽ गेलै। विष निकलैए, विषके पियत, विषके पियत, सब देवता से बेहोश भऽ गेलैए। विषके पियत, विषके पियत। शंकर जीके गेलखिन हँ कि देवोके देव महादेव छी, अहाँ विष पान करू। की केलखिन हँ महादेव, सीधे विषके पान कऽ लेलखिन हँ। महादेव बेहोश पड़ि गेलखिन हँ, खसि पड़लखिन हँ धरामसँ धरतीपर। आब माता सती जे छथिन से एथिन हँ चिचियाइत फटफटाइत जे की भेलनि महादेव, केला बेहोश भऽ गेलखिन। सब देवता बेचैन भऽ गेलखिन हँ। आब कोन उपाय हैत, आब कोन उपाय हैत? फेर महादेवके सब देवता सब सोचलखिन हँ जे बिच्छू चुट्टी साँप गुजर बिढ़नी पचोहिया सबमे कनि कनि विष धऽ दियौ। आ तकर बाद विषके की केलखिन हँ, पेटसँ उगललखिन हँ महादेव आ सबमे कते कनि कनि माछी ताछी सबमे कनि कनि विष धऽ देलखिन हँ। कनि विष छलनि हँ, महादेवके कहलखिन हँ अहाँ गलेमे अटका लिअ ई विषके, अहाँ पेटमे नहि जाय दिअ। ओ कालकूट विष छलैए, ओ साधारण विष नहि छलैए, कालकूट विष छै, ओ विष कहीं नहि भेट सकैए, ओ विष ओ छै। की केलखिन हँ महादेव, ओ गलामे लटका लेलखिन हँ। तहियासँ महादेवके नीलकण्ठ महादेव नाम पड़लनि हँ। नीलकण्ठ जे कहै छी जे नीलकण्ठ छनि हुनकर, ताहि दिनसँ विष जे पिलखिन हँ ताहि दिनसँ हुनकर नीलकण्ठ महादेव नाम पड़लनि हँ। आब की भेलनि हँ, जब मथा लागल अमृतके घड़ा निकलल। आब की केलक दानव, अमृतके घड़ा लऽ कऽ भागि गेल। आब ओ अमृतके घड़ा देबे नहि करैए जे बाप रे हमहीँ सब पी लेब, जे हमसब अमर भऽ जायब, सब देवताके मारि कऽ सब धन लऽ लेब। आब ओ अमृत पान करऽके लेल सब ओकरा पछा पछा कहि रहल अइ, पछा पछा जा रहल अइ, जा रहल अइ, लेकिन ओ अमृतके घड़ा दैए नहि रहल अइ। आब सब राक्षस सब कहै छै चल आब हमसब पी लेब कि हमसब पी लेब। चटसँ कहलखिन हँ जे देख सबमे की भेल छलौ जे सब चीज आधा आधा देब, तऽ कहलकै हमरा तो कथी देले आधा आधा। कहलकै लक्ष्मीसँ बियाह करबे तब एहिठमन एतौ जे ब्रह्माजी कहथुन, तोहर सबके राजा तऽ ब्रह्मेजी छथुन, हुनके नहि प्रसन्न करै छै, तऽ चल ब्रह्माजी लग। ब्रह्माजी कहलखिन हँ जे अमृतके घड़ा तो दहऽ, मोहिनीके रूप धऽ कऽ जे अयथुन तऽ तोरो सबके देथुन। आ तहूँ सब पिबिया सबके लाइनमे सब गोटा बैसा सब गोटाके पिया विष्णु भगवान मोहिनीके रूप धारण कऽ के अयलथि हँ आ चटसँ की केलखिन हँ ओकरा राक्षस सबके एक पाँतिमे बैसा देलथि हँ आ देवता सबके एक पाँतिमे की कहलक देवता सबके पियने जाइ छथि आ राक्षस सबके दिस एना कऽ मुँह देख कऽ हँसऽ लगै छथि राक्षस सब बुझिए कि हमरो देत की हमरो देत की सब अमृत जखन निघटि गेलक कनिक अमृत छलऽ तऽ ओहिमे के राहु केतु छलऽ राहु केतु राक्षस जे ग्रहण लगैए चन्द्र सूर्यमे से राहु केतु राक्षस कहैए आइ रे अपना सबके तऽ देबे नहि करै छौ खाली देवतेके दै छौ रुक हम देवताके हुनका छलनि हेँ वरदान भेटल ब्रह्माजीसँ जे अहाँ कोनो रूप धारण कऽ सकै छी राहु केतु की केलक देवताके रूप धारण कऽ कऽ आ देवताके पाँतिमे बैसि गेल जहाँ चन्द्र आ सूर्य बैसल छलै तहाँ जखने एना कऽ अमृत देलखिन हँ जखने हुनका कण्ठ लगेलैए तऽ चन्द्र आ सूर्य कहै छथिन बाप रे बाप ई तऽ राहु केतु राक्षस छै पटसँ विष्णु भगवान की केलखिन हँ सुदर्शन चक्रसँ ओकर गर्दन काटि देलखिन हँ राहु केतुके गर्दन नहि छै ओहिना छनि शरीर धारा जकरा ओ पकड़ै छथिन तकरा ओ राह रोकि कऽ रहै छथिन तखने राहु केतु कहलखिन हँ जे तोरा हम छोड़बौ नहि तऽ ग्रहण जे लगैए पूर्णिमा दिनके चन्द्र ग्रहण आ अमावस्याके सूर्य ग्रहण तऽ पूर्णिमा दिनके राहुके दिन रहै छै तऽ चन्द्रमाके कहैत रहै छै छू दियौ छू दियौ तऽ ओ गलल जाइत रहै छथिन गलल जाइत रहै छथिन आ सूर्यके कहै छथिन अमावस्या दिनके राहु केतु जे छू दियौ छू दियौ तऽ ओ गलल जाइ छथिन तऽ राहु केतु उएह छै जे चन्द्र ग्रहण सूर्य ग्रहण जे लगैए तऽ आब तऽ काटि देलखिन हँ आब राक्षसमे देवतामे युद्ध होबऽ लागल विष्णु भगवान चटसँ की केलथि हँ लक्ष्मीके उठा लेथि ओहिठाम वरमाला डलबेलथि हँ आ विष्णुके लक्ष्मीके लऽ कऽ स्वर्गके चलि गेलथि हँ एम्हर राक्षसमे देवता सबमे लड़ाइ होबऽ लागल लड़ाइ होइते होइते आरो राक्षस सब मरि गेला तखन राक्षसके जे छथिन गुरु बृहस्पति गुरु से बृहस्पति गुरु तऽ देवताके छथिन आ राक्षसके जे गुरु छथिन से शुक्लाचार्य छथिन शुक्लाचार्य कहलखिन देखले तोरा कहने छलियौ समुद्र मन्थनमे नहि जो मुँह तरफ देखली तोरा सबके देलकौ आ पूछ तरफ ओकरा देलकौ आ ओकर सब गोरे छै आ तो सब कारी भऽ गेलै तोरा सबके किछु हाथो नहि एलौ तोरा खाली दऽ देलकौ जलन्धरके राक्षसके आ तोरा सबके किछु नहि हाथ एलौ मोह लक्ष्मीके लऽ कऽ चलि गेलौ विष्णु मोहिनीके रूप धारण कऽ कऽ विष्णु सबके अमृत पिया देलकौ तोरा सबके किछु नहि भेटलौ तो सब ओहिने के ओहिने रहि गेलै तोरा सबके हम कहैत रहै छियौ जे गुरुके बात सुन गुरुके बात सुनबे नहि करै छै गुरुके मतलब होइ छै अन्धकारमे से उजालामे लाबऽके तऽ तोरा सबके उजालामे लबै छियौ तो सब हमर सबके बाते नहि सुनै छै आब ले आब जे करबै से कर अहिना राक्षसके आ देवताके लड़ाइ भेला फेर शान्त भऽ गेला तऽ समुद्र मन्थनके कथा छलए अपने सबके ई जे छलए से तेसर दिनके कथा छलए अपने सबके ई कथा नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करऽके लाइक करऽके नहि बिसरबै कहऽके नहि बिसरबै आ हमरासँ किछु गलती हैत तऽ सेहो क्षमा मङ्गै छी आ ई पूरा कथा सुनब दोसरोके शेयर करब आधा अधूरा नहि सुनब पूरा सुनब तऽ फल भेटत जय मिथिला जय माताजी।